खाइए एम्हर आ ताहिके बाद सौंसे गाँव भीख मांगि मांगि कऽ भिखमंगा बुढ़बा अथी करैए, हमरा नचा रहल यऽ। आबै छै मनता तखन ने। हँ, आइ बुढ़ौरा छै खाइके लेल, तऽ बुढ़ौरा खुआ देबै। कथी भनभनाइ छी अहाँ? की भनभनायब? हँ, आ यौ, अहाँके बाप जे यऽ से कहू तऽ अखने हमरा ओ मौगी आयल छल कहै लेल, नैहराके घरवाली, जे ये अहाँ अपना ससुरके खाइ लेल नहि दै छियै? हँ, कहू तऽ हम खाइ लेल नहि दै छियै यौ? कैला ओकरा कैला जलन होइ छै? ओ कहिया कतौ भेलै की? ओकरा जलन नहि होइ छै, बुझलहुँ ने? ओकरा की जखन खेल खाइ छै आ तखन सब कहै छै हमरा बेटा पुतहु खाइ लेल नहि दैया, अपने तरुआ खेतै तऽ खाइए, माछ बना कऽ खाइए, हमरा नहि दैया। कहू तऽ। के नेंगरा के घरवाली कहै? हँ। बाप रे बाप, मतलब बुढ़वा के घर पर पेट नहि भरै छै। से अहाँ बुझियौ, बाप हमरा कतेक नचबैया से, बुझलहुँ ने? हम कथी हँ? बुझियौ? अबै छै बुढ़वा तऽ कहै छियै, हैं? कहला तऽ किछो घर नहि है। मतलब घर में ओकरा पेट नहि भरै छै ने? घर में जे हम एक हफ्ते कनि लेट पता कऽ दै छियै पता तखन नहि बुढ़वा के घरमे कि पेट छै कि ओहो खेत करलक। छै, हैं? छन तऽ तहन तऽ बुढ़बो ओतै खाओ, नेंगरे ओतऽ खाओ, मांगि मांगि कऽ खाओ। बेटा मरि गेल छै, मरि बेटा गेल छै मरि गेल बेटा। छै। सब अहाँ सब सब ने एके छी, बुझलहुँ ने? ये हमर एगो बाप कथी ककरो जे पूछै कहै छियै? छियै? पूछै हम छियै कहीं बाप खा के? गेलियै? हँ? हैं? एतेक जे हमरा नचबैया से यौ, हँ, तहन तऽ भीख दियौ, कटोरी दियौ, कहियो गाँवसँ लोक के भीख अच्छा, अखन मँगबै नहि एलै कते। खाके लेल? अखन नहि आयल। हँ, तऽ केना एतै? केना एतै? ठुसि रहल हेतै तऽ मरबो केला नहि करै छै। तऽ की सब नहि कहै छल जे आइ अहाँ एना करै आ छियै तऽ ससुर कहलियै के, नहि काल्हि खुना अहाँके की तऽ ओकरा हैत? कहलियै ने बुढ़िया के जे एना एना जे छै, केला दै छै खायके लेल? कहलियै हम तऽ कहलकै ये कनिया हमरा की सब नहि कहलक। कहलक जे हमरा पूरा बात नहि बता रहल छै, जखने बतायब तऽ आओर लड़ाइ आयत घरमे। हँ, एकर मतलब की सब कहलकै? हँ, आ कहिया आइयो कहिया हम अहाँ माछ आ मुर्गा खा लेलियै, बुढ़बा के नहि देलियै? हँ, कहाँ एहन कहियो भेलैया, हैं? से अहाँ पुछबै ने। मतलब घर के बात से बाहर में जाइ छी पादा के लेल, हैं? घर में जनी बात भेलो नहि छै, जखन बात होइते तखन ने। गए अहीं तऽ तऽ- कलंक उठा रहलियै हन हमरा ऊपर। आ तऽ बुढ़बा आब- नाश भऽ जायत, कतहु नहि रहत। ए अहूँ कैला जे छै मुँह गन्दा करै छियै। मुँह आबऽ गन्दा करै छै, एतै तखन ने देखैत रहियौ ने। ये आबऽ दियौ बुढ़बा के, तन बात एतऽ करै तखन छियै ने। बुझलियै ने? खाना ताना बंद कऽ दियौ तखन। देबे नहि करबै बंद कऽ खायके दियौ। लेल, देबे नहि फुसतै करबै। तन गाँव छोड़ि दै समाज में छियै। तन 10टा उपरा के देबै तऽ तखन पता चलतै। जहने भीखे मांगि कऽ खायत हम तो कहै छी कहबो चलू नहि करै कोनो छै बात नहि। थूको फेकैत हेतै से बुढ़वा थूको खा जेतै, एहन बुढ़वा भऽ गेल छै। बुढ़ौरा के सठिया गेल हम बुढ़ारी मे। हँ, बुढ़ारी पता नहि। नीक नहि हेतै बुढ़वा। मरबो नहि करै छै। मरत ओ। ओ हमर अपने माय नहि से बढ़िआँ ई मरत। बुढ़बे मरि गेल ओ हमर रहितै। अहाँके औकरी खायल है तखन जाकऽ बुढ़ौरा मारत, तखन 80 साल आओर जियत बुढ़ौरा, बुझलहुँ ने? पता नहि। चलू ठीक छै, आबऽ दियौ, ताहिके बाद हम बात करै हँ, छी। जाउ। आबऽ दियौ, ओहिके बाद हम बात करै छी। तहन हम घरेमे आ छी। बुढ़ौरा आबै छै तखन आइ हमर झाड़ुए लऽ कऽ हम झाँटबै तखन। हँ, अहाँ कैला तखन किछु नहि एक बजबै? बेर कहबै जे हमर बाप छियै, ई छियै, ओ छियै। अहाँ नहि किछु बजियौ, बुझलियै? अहाँके बाजब केना नहि? पुतहु छियै, बुझलियै? फालतू के बात नहि बजियौ। बहुत बर्दाश्त केलियै, लेकिन बुढ़बा नहि छै बर्दाश्त हँ। करे वाला। हे, हम अपना हिसाबसँ डील करबै, अहाँ जे छै हे यौ, अहाँ अपना हिसाबसँ किछो नहि करै छियै। आइ अहाँके 6 महीना से ई फकीरदानी हे, कऽ एकटा बात रहल बताबू बुझलहुँ? तऽ कथी हम मारिए हँ? जे तऽ नहि बेटा तहन छियै पूजा तऽ करियौ, हाथ तहन उठेबै। पूजा करियौ गो, ठीक छै ने? तहन हमरा नचाबैत रहतै, अहाँ देखैत रहू ठाढ़ भऽ कऽ। ये काल्हि जे छै अहूँ पर बीतत, बुझलियै ने? हमरा पर की बीतत यौ? अहूँके हमरा पर की संतान बीतत? हम दुनू बाप बेटा एके पाठ पढ़ने छी। तैयो दऽ हमरा पर की ओते दऽ बीतत? देलक, हम पेट दुनू बाप बेटा एके पाठ हँ, पढ़ने हम छी। एके पाठ पढ़ने छी, हम आराम करै छी। हँ, जाउ अहाँ सब आराम करू आ जा, चुप हो। हँ। की भेलै? की हेतै? कतऽ गेल छलखिन? हँ, घुमै खेत गाँव घर। खेनाइ दिअ निकालि कऽ। अखन नहि खायब, अखन पेट गुरगुराय है जेना पेट तबियत खराब। गुरगुराइ छनि। की बुझै छथिन जे मतलब ई जे करै छथिन से घरक लोक नहि बुझैया? कथी करै छी हम? सएह तऽ, मतलब हिनका पेट नहि भरै छनि घरमे। हँ, घर में हमरा किया नहि पेट भरत? सएह तऽ। कते नीक बना बना के देबे कर छै, खेबे हँ, करै छै। कतेक नीक नहि दै लेकिन छी। अखन नहि खायब, अखन जे हमरा खायब, पेट नहि खराब ई जेना जे सौंसे हमरा नचाबै छै से किया से कहू? नचाबै छी? हँ। ई कतऽ से बात लैले ई नचबै वाला कोन? कतऽसँ बात नहि एलै हँ, हमहूँ सभटा बात बुझै छियै घरमे बैसल बैसल। ई ककरा कहलखिन जे हुनका खाय लेल नहि दै? आ एक बात ई कहत, कहिया हम माछ मुर्गा खा लेलियै दुनू प्राणी, हिनका नहि देलियै? कहाँ कहियो एहन बात भेलै? फेर झूठ नहि बाजो, खत भगवानके कसम, ठीक छै ने? लैकी गंगा जल के बोतल आनि कऽ दिहन। नेंगरा घरवाली की कहलखिन ई? गंगा जल के बोतल उठा के की शपथ किया हम? कैला ककरो कहबै? नेंगरा घरवाली के की कहलखिन से पहिले कहू। हँ, देख, नेंगरा घरवाली से हमरा भेटो नहि। से ओ तऽ खेलखिन हँ जीव नहि? देबा हमरा। खेलखिन जीव हँ देबा नहि हमरा नेंगरा सबके। घरवाली ना? रे, जीवक किया नहि देबू? नेंगरा तोर जे घर बहुत पर जे बजो खेलकै बढ़ि हँ। जेतै जेहो ने से ओ बुढ़बा के फंसाबै है। हम नहि फँसाबै है। फँसाबै छियनि, ठीक छै कतऽ ने? खा के एलै हँ से पहिले बताबऽ। खा के कतऽ एलै हँ? कतऽ खाइ छह, हैं? के कहि देलको रे खा के लिए? घरमे पेट नहि भरै। जेकरा घर में खेल खेलह कर से कहलकै यौ, उपरा के देबै लिए, हैं? बता। नेंगरा के बहू आयल छलै अखन। रे, नहि खाइ छलियै, ओकरे दूरा पर बैठल रहियै। हाँ। तऽ वएह कहलकै काका खा ला खा ला एक घर सए में आदमी पेट हिनका नहीं भरे छै कहलियनि। घर में पेट नहीं भरे छै ने अरे आब कहलकै प्यार से कहलकै बूढ़ सूढ़ छलै खा लेलियै की भऽ गेलै बाप एक सए दिन हिनका कहलियनि ठीक छै ने जे कतहु नहि खाय लेल नहि हुनका कथी के कमी ये दै तऽ छियनि कोनो से जहर कहू। मारू अपन आदमी है कोनो जहर मारू अपन आदमी रहता ने तहन हमरा समाधे नहि करैत। बेटा अपन नहीं छै पुतहु अपन नहीं छै हैं? सर समाज तोरा अपन हो गेल हैं हाँ तऽ दोसर कोई कहे हुआ ले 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 देखो, ओनाहि के कहि देतौ कुछो से हाँ, कुछो तऽ मानि लेबही तू एनाहिते जे छै ने सबके घरे खाइत रह आइ से जे छै तोर बेटा के घर बंद भऽ गेलै तोरा बुझल बंद भऽ ई जतेक ई हमरा कहना नचबै जड़ि भिड़ा के कि हम कतौ मुँह आ तू घर- जाय दिए कर आ घर के पास जे बाहर भऽ जाइ छै कहिया माछ ई मुर्गा ई बना गलत लिअ बात हैं? ई गलत हम अपन घर के तऽ चुनि सब नहीं पड़ै छै कतौ नहि पड़ै छै। ई आ कोइ जतेक बाहर नचबै छथि ने तऽ नीक नहि हेतौ कि हम हिनका, ठीक छै नचायब ने? किया? कतौ हम भऽ कऽ नहि नचायब रहता जीवन जतेक हमर रोइयाँ जीवन कलपै नहि छै देबो, ततेक कतौ भऽ कऽ नहि रहता जीवन नहि देबो, ठीक छै ने तोरा रे जी चक्कर न मे जे छै- हमरा लगा तू आर दोसरा के बात बुढ़वा के नहीं किए अच्छा तोरा तोरा के नहि नहि देबो, तोरा नहि तू तऽ खाइ छहो 10 टा तक दुआर देखै देखल छह? छ हैं? जवान पर लगाम दे, जकर 10 टा आदत भऽ जाइ छै ने घरे घरे बुढ़वा- तीमन चाखै के, बुढ़वा से नहि भिखारी होइ भऽ गेलै कि 10 घर भिखारियो से बदतर छहो भिखारियो से बदतर छहो हैं? तऽ जा के ने कह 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 से ऊपर अकेला देला हैं? अरे गलती के लिए जे हम ये कर खेली जब तक खेली नहीं होते तू हमरा उल्टी कर हँ तऽ जब खत कऽ घरमे हम नहि खेने थेने बनेबन ठीक छै ने जब खत कऽ सब अरे के ककरा ओतऽ नहि खा ले तोरा कोई कतौ दोष सब मिलतै सब एतऽ खा लै छै घर हाँ, तऽ रोज के रोज नहि खेबै बुझलक ने रोज के रोज नहि कुत्ता खेबै। काटने के हम रोज के रोज खेबै केहन बकरा? तोरा मतलब घर में पेट नहीं भरै छै सएह ने कहके मतलब हैं? घरे ही किया नहीं घरे ही किया नहीं ई घरमे पेट जब भरतन ने तऽ तखन चाहले छोड़ नहि दे रहतन मम्मी, ठीक छै ने छोड़ दे, ई खाना चाहले बंद नहि कर। रहतन बापू हिनकर। तू तऽ खाना हौ खाय लेने छ दुआरे दुआरे तीमन तऽ चाखै खाना के। खाय लेने छ आ जे तऽ कथी तीमन करै चक्खा भऽ जाइ छै ने हैं? ओकरा अपन जा। घरमे पेट नहि भरै छै जा उड़े तऽ कतौ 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 बैस बैस रही अरे अगर ई खाइए लेली ककरो ओतऽ तऽ घर से छोड़ दियौ, रह दियौ, के ककरो ओतऽ नहीं खा खाइ लियौ, एगो ठाम खा लियौ। घर में नहीं बने तो लोग होटल में नहीं खाए मर जइह सुख सनाथ हो जे छै अपन उएह होटले सब वाला करतौ, समाजे करतौ तोरा लाज नहि लगै छै अरे तऽ हम ओकरा मौगी के कहि के आबै हाँ, छी। एक कहाँ तऽ देलक पगड़िए में